नमस्कार सबके, हम संतोष कुमार झा एक बार फेरोसँ अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी अहाँके हमर चैनल मिथिलाञ्चल बाबू ब्लॉग पर। आओर फेरोसँ हम बहुत दिनके बाद फेरोसँ लौट रहल छी अहाँके अपन चैनल पर। आओर कोशिश करब कि वीडियो अबैत रहतै रेगुलर हमर रहत। कनिक व्यस्तता छलै जाहिके चलते हम वीडियो अपलोड नहि कऽ रहल छलहुँ हेँ। आओर हुनका सबके बहुत बहुत आभार जे हमर सब्सक्राइबर छथि उनका कि एते दिन तक अहाँ सब्सक्राइब कऽ के रहलहुँ। आओर कोशिश करब कि हम बहुत जल्दी एक दूटा ट्रैवलिंग I think हम करब, तऽ कोशिश करब कि ओ वीडियो अपलोड करैके। आओर अखन राति छै आओर काज करैत करैत कनिक मन लोकके हल्का करैके रहै छै, तऽ नाइटमे घुमलहुँ। ई स्विमिंग पूल छै सोसाइटीके, देख सकै छी अहाँ। आओर सिक्योरिटी गार्ड जे छै एतऽ छै। कोशिश करब कि हम बहुत जल्दी अपन वीडियो अपलोड करैके। आओर अहाँ सब बनल रहू हमर चैनल पे, बहुत जल्दी हम अपलोड करब कि केना की हेतै, केना की किछु करबै, किछु नया इन्फॉर्मेशन रहत ओहो कोशिश करब कि अहाँ सबके अपलोड करैके।